दिन कहाँ से कहाँ पहुँच गेल, अखन तक हमरा एकटा चाय नहीं भेटल। कहता माय कते गिलास चाउर देबै? दऽ देने उसैन दही ना, सब दिन जकाँ सब दिन उसनै छै आ फेकै छै। कई गिलास देबै? उहे 4 गिलास दही आ चाय बनाबी ना। बना दै छी अखन। 2 घंटा से चाय चाय कहै छी, चाय ना बनबै है। राति भऽ जेतै तऽ हम दी। जल्दी बनाबऽ चाय। तऽ कतऽ गेलियै? अरे बाप रे बा, हीरो बाबू। हाँ। की बात, आइ बड़ सजल धजल छी? कोदारि लाउ तऽ। कोदारि? हाँ। के कथी मंगे माई? कोदारि ला ना। कोदारि लेबै? तऽ कथी लेबै? गे माई गे, आइ कनी से चान उगले। तोरा बाप घर से ला जल्दी कोदारि। गारि सुने में नीक लगे हौ। हीरो बाबू है, जे कहे से करे ना। दै छियै। जैते आई कोदारि लऽ कऽ झंडा गाड़। बुढ़िया झंडा गाड़ जाइ। हाँ, कोनो अनहोनी नहीं कर दिए। हाँ। अहाँ पर भरोसा नहीं होई लेकिन। रे, ये अहाँ खेत जाइ छियै काम करे? कतौ जाइ छी तो से कोन मतलब हो गया? कैला पूछै छै, हीरो बाबू है। हम केला पूछबै? फिल्म खेला करता, फिल्म खेला। तब बुढ़िया फिल्म खेला जाइ। ये नाटक करे है, नाटक। कतऽ गेलै माई? तोरा बाप के जीराई तुम्हें जाना। सब हमरा बावे पर जाना। सब गोरा हमरे दिमाग चाटे में रहे छा। हम छी किसान भैया, करै छी खेती। ए तू सब ये कथी ने हल्ला करिए? पीपी अभी टिकटॉक बनबे है। केला हलन मार छी रे? हटवा ना काट। कैला हट काट, तोरा नहीं पता अभी सड़क जाम है। रोड रोड तोरे छ। तोरा कहै के तभी के गाड़ी बंद करा। केला हलन मार छ तो एक बात के हलन नहीं मार तू कथी कर छ? धान जम छ। हम धान की देखबै छियै? हैं? अरे जे हम टिकटॉक बन छी, तू केला हलन मारबै? रोड तू घेर के बनेब। हां। तोरा मालूम नहीं रोड जाम है से? ले चाबी निकाल ले, अब हलन मारत रह। हम छी किसान भैया, करै छी हे कथी है रे? हाँ, तोरा मालूम नहीं हम टिकटॉक बनबै छियै? बीच में ताके कल को रे कथी देखबी रे? बेसी में छियै तारे के थप्पड़ देबो ने। कथी रे, बेसी में छियै? हाँ, दिमाग ने। हाँ यार, के हमरा बीच में एला ने तो फाड़ देबो, बुझली ने? जो ना कथी कर तू? बाबू के कही। ये जो तोर बाप कथी कर लेता? हमरा ला तो केहन केहन के साथ चलबे ने करे, तोर बाप कथी कर लेता? हम छी किसान भैया, करै छी खेती। अपना मधेश में अपन बस्ती, धोती और गमछा अपन शान। हाँ, एगो तऽ बनि गेलै। ए, कथी मुँह तकै छियै रे? पता चलले होया जब हम टिकटॉक बनबै छी तोर कथी हो रे? तोर तो अबे बीच में मारबै एक घर में साने कि चल जेबा घर। तू कथी हाँ कहै छ? तऽ हमरा तो कोन डिस्टर्ब होया तऽ बीच में तू हो? तोरा कथी कहलिया? हम टिकटॉक बनबै छी तऽ कथी कहलिया? हम नहि बोलै छी। हाँ, नहीं बाचल। कतऽ चलि गेलै छोरा? नहीं चलि गेलै। मम्मी के मम्मी पीपी मारल के गा। पीपी मारलक? हाँ। कथी ला? कथी जाइ छलै तऽ। ई पीपी के तऽ कहियो दिमागे नहीं है। अंदर से आई है। ये हमर बेटा कल मारलिए। अहाँ के बेटा हमरा डिस्टर्ब केला केला? कथी में डिस्टर्ब कर देला? हम जे टिकटॉक बनबै छी के बेटा केला आयल बीच में, हमरा बीच में? ए गाय में रोड जाम करके आ तब टिकटॉक बनबै छै? हां। त रोड जाम के बोले बे कथी? ए कथी छै मंत्री जी, रोड जाम करके अहाँ ए, टिकटॉक बनेबै? बेसी में बात एक के कोदार काटि देब। कथी भेलै? कथी भेला? तो कोनो कोदार से काटे है। केला रे? हम टिकटॉक बनबै छी, हमरा बीच में का डिस्टर्ब करते हो? तू रोड जाम करके टिकटॉक बनबै छी, डिस्टर्ब नहि कर तू। हम अपन रोड जाम करू जा कथू करू, तोरा सबसे मतलब है? बड़का तू स्टार भऽ गेलै। हाँ हाँ, स्टार तऽ छबे छियै। जो ना ये अपना स्टार। घर में जाके करी हमरा बेटा के तो मारबे केले रे? तऽ तोर बेटा हमरा डिस्टर्ब केला करता हो? तू रोड पर केला करबी तू? बेसी में छा। बेसी नहि बुझै छी तऽ तू काटि देबो। ना तब ऐसा जे भाँगि गेलै, मतलब कोन बाप काम देता तो? कोन बाप के अथी छी तो? बड़का धनिक भऽ गेल छै। कहि दै छियौ, ओना नहि कर। जागिला। कहि तू केला बिज्जत करबी रे? ए यहनी हनी स्टार के है। चाबी ला ले यार। हनी हनी स्टार। लियो ना चाबी, लियो ना। देख देख, चाबी झिकता कथी तो बुझै छी रे? तू बेसी में छा। बड़का हीरो भऽ गेल ही। हाँ, हीरो कथी छियै। फे ओ दोती टिकटॉक आईडी। ए यो यो पिपी राव। देखियौ यो यो पिपी राव। बाप रे बाप, मारू ना, दियौ ना हमर बेटा के। सन सनक बेटा के मारलक ये। गलती भऽ गेल। दिया। दियौ, बताइए दियौ। देखियौ यो यो पिपी राव के देखियौ। हाँ। अखनी टिकटॉक बना खाइल दै छियौ। नहीं हम नहीं तब करबै तो वायरल भए जेबै तू। गलती भऽ गेल। रोड जाम केने सबके डिस्टर्ब होइया, टिकटॉक बनबैया बड़का स्टार बटन तोड़ देला ताट के गलती भऽ गेल। तोड़ देबो। पूरे रोड जाम। निकल यहाँ। ए, रोड छोड़ दह। के छोड़ दह। बाप रे बाप, टिकटॉक स्टार। चल रे चल, ये ओकरा अथी कर दियो। रोड जाम करेला भैला जा। फिर से करू लाइक। भऽ गेलै स्टार। 50 ग्राम से बेसी तऽ उतारि देबो। देखिए भंटा 25 रुपया। ए चाची, ओकरा पीपी के कुछो नहीं समझाबै छियै? कथी समझाइए से? हम कोनो मास्टर छियै से समझे? उ कथी टिकटॉक स्टार छियै? रोड जाम करके आ टिकटॉक बनबै जे रहै छै। हमर बेटा के धैले चाट घीच देलक ओहि दिना। कमाय कैला? कैला उहे रोड जाम करने छलै, चलि गेलै ने हमर बेटा बीच में, तब मारलकै छोरा के। देखी तो कुछो नहीं समझाबै छथिन। समझाबै छी ओकरा, कोन धुन चलल है हीरो बना के। तऽ हीरो बने के जे समझेबै तऽ ने, ओना जे रोड कएटा गाड़ी वाला सब छलै जाम में पड़ल। माय गे, ई छौड़ा तो जुग में भूल कऽ देलकै गे। माय गे, एकरा एकरा समझाबऽ पड़तै बढ़िया से। तऽ समझेबै तऽ ने होतै। ले कनिया, भने कहि देला, हम जाइ छी ओकरा समझाबे। नहीं लेबै तरकारी सरकारी तो जाउ ने। सबसे गारि सुनबैया। साथ टेंशन भऽ गेल वैन बनौली से सब बीचे में आबि के डिस्टर्ब करैत रहल। घर में अपने घर में बनबै छी। हम छी किसान भैया, करै छी खेती अपना मिथिला मधेश में अपन बस्ती, धोती आ गमछा अपन पहचान। आगे कोनो काम धाम नहीं है? तऽ कथी भेल गे? ई कथी करै छियै? हम बाहरो बनबै छी तऽ डिस्टर्ब आ घरो में डिस्टर्ब। कथी गे? हाँ, पर कथी करै छी? तोरा भी गेल हँ। तोरा भी हँ। तोरा भी कथी करै? ई तऽ हम डिस्टर्ब करे। भगवान, कैला तू मारै छी कनिया के? बाहरो में सब डिस्टर्ब करते, घरो में गए। ये कनिया ये बुझली नहीं, बाहर से थोड़ा के आयल है तै दुआरे। हमरे पप्पी तो घरा पर पीस कथी? सब दिन इएह छिछा करबै, कहियो सुधरबै नहीं? कथी सुधारबै? हम अपन काम करै छियै। अरे हटिया पर जा जा के लोग सब हमरा उलहन दे, बाजार बाजार में निक लगे। कथी के उलहन दे गे? आदमी सबके नहीं मालूम हम फेमस भऽ गेल छी तऽ आदमी सबके जलन होय जलन। गय my गय, कथी के तोहर फेमस? बेटा ए, पूरा अथी में फेमस हो, बुझली ने? त फेमस कथी? दाना पानी दे तो खाइला देतो। हे, दाना पानी दे तऽ कहियो मौका मिलतै, काम तऽ एबे करतै ने। हे भगवान, हम कथी करिए? कतनो मोगी समझबै तोरा तऽ छी। कोदारि लऽ के फाड़ि देबौ। तो हम कथी करिए तोरा घंटा? बीच में डिस्टर्ब कर लीजिए। ये कनिया छोड़ दियो, ई पागल भ गेल है, एकरा जे मन है से कर दियो। हम तऽ पागल तऽ छिते छियै, सबके डिस्टर्बे करे एते बना लै छी, चौड़िए में बनेबै। हां, जो जो। नहीं रह घर में, नहीं रह कोई डिस्टर्ब कर भाग। जो वह तोरा खौत फुकने ह। ई पागल भ गेली माई। की करबा कनिया, की करबा? तोड़ देल के बेमत लग गया। किस्मत जखन खराब रहे है ना, अपनो बेटा अपना नहीं होई है। तू छ कनिया, बढ़िया से रह, खा पिए, ओकरा मतलब नहीं कर। चल चल जा। सबको बिया मार खाइला। के जान गेली कत्तो से जनम गेलै हन कपूत। हे भगवान।